प्रणाम, केना छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब नीक हैब। आइ हम आयल छी ढलके बाजार, देख सकै छी अहाँ हमरा पीछे ई छै ढलके बाजार। और अहाँ सबके हम अभी हटिया के तरफ लऽ जायब कि इंडिया के हटिया अहाँ सब देखने हैब, लेकिन नेपाल के भी हटिया देख लियौ, की सब मिलै छै ओहो सब हम बताबै छी अहाँ सबके। अहाँ सब सब्सक्राइब करब, लाइक करब, वीडियो अच्छा लागे तऽ, और कमेंट में जरूर लिखब ताकि हमरा पता चले कि हमरा से कौन सा गलती भेलै आ कौन सा सही भेलै। सब आइ हम ढलके बोर के हटिया देखा रहल छी अहाँ सबके, जतऽ तरह तरह के सब्जी भेट रहल छै। देखियौ मिर्ची, देखियौ केना भीड़ भाड़ के बीच हम किछु खरीदारी करे लए आयल छी। ई छै ढलके भर के हटिया, देखियौ कते भीड़ छै, कते ज्यादा भीड़ छै। भीड़ के देख कऽ अहाँ सब अंदाजा लगेबै केहन हटिया छै। देखियौ कटहल साइकिल पर आयल। देखियौ अहाँ सबके देखाबै लए चाहि रहल छी सब्जी के मार्केट कते लंबा चौड़ा छै आ बहुत दूर में हटिया लगे छै। अहाँ सबके देखाबै छी हम कटहल के, देख लियौ कते बड़ा बड़ा साइज छै। अहाँ सब सब हटिया देखने हैब, लेकिन ढलके भर के हटिया नहीं देखने हैब। ई बाजार लगे छै हर सुबह। ओल देखाबै छी, ई देसी ओल छै, खाय में तऽ बड सुंदर लागत। 1 किलो 80 रुपया। ई मिर्ची के देखियौ टोकरी, कते बढ़िया मिर्ची छै। आरो छै कद्दू देखाबै छी, देखियौ ओल छै, देसी ओल छै। ई बोरा देखियौ, हमरा सबके यहाँ नहि मिलत, एकरा मीटर बोरी कहै छै। किसान सब साइकिल पर मोटरसाइकिल पर लोड कऽ के लबै छथिन हटिया और बेचै छथिन। ई नेपाली साबुन सब छै, देखियौ बहुत किछु मिलत हटिया पर। कद्दू देखाबै छी कते बड़ा बड़ा छै, देख मिर्ची देखियौ कते बड़ा बड़ा छै, बहुत तीखा छै, देख सकै छियै मिर्ची अहाँ सब। एकरा कहै छै देसी टमाटर। देखियौ अपना सबके जे भेटै छै ओ विदेशी रहै छै, बड़ा बड़ा साइज के रहै छै। लागल अहाँ सबके वीडियो ई कमेंट बॉक्स में बतायब और चैनल के सब्सक्राइब करब। साइज देखियौ कते बड़ा छै, देखने छलियै तऽ कमेंट में जरूर लिखब। कते बढ़िया बढ़िया सब्जी छै आ ई गर्मी के मौसम में सब सब्जी ही हरा सब्जी फायदा करै छै। अहाँ सब जानै छियै, यदि जानैत हेबै तऽ कमेंट बॉक्स में लिख कऽ बतायब। देखियौ नेपाल के साबुन अहाँ सब देखने छली, ये सब कपड़ा वाला साबुन सब छै, बहुत काम करै छै, नेपाल में प्रसिद्ध साबुन छै। मिर्ची के बाजार देखियौ कते बढ़िया बढ़िया मिर्ची छै, बहुत तीखा है। फिर से देखा दी कि कते भीड़ छै बाजार में, सब लोग मस्त छथिन खरीदारी करे ले, देख सकै छी अहाँ सब। ई की छै अहाँ सबके पता अछि? यदि पता अछि तऽ कमेंट में लिखब और हम आगे के वीडियो में बढ़िया से वीडियो बनायब एहिके बारे में, तब हम बताबै छी अहाँके ई की छै।